कटा देने रहए तऽ ओ कते घूस तूस देलियै तब आब अच्छा, तऽ मतलब वृद्धा पेंशन भेटै छलै तकरा कटा देल? कटा देलकै लोक। अच्छा, के के कटा देने रहै? गामेके लोकके कतऽ के अथी काठमे अथी दाना भेटल, ओहो कटा देने। अच्छा, तऽ ताहिके बाद जे फेर नाम जुटलै तकरा लेल घूस लेबऽ पड़लै, घूस देबऽ पड़ल अहाँके? तऽ हँ। ककरा देने रहियै घूस? घूस देलियै आन टोलवलाके, तब तब तऽ पाइ भेटल। हँ, गामक लोक कटा देलक तऽ दोसरवला घटबरियाके देलियै, तब पाइ भेटल है 400 के रुपैआ। अच्छा, तऽ मतलब मसोमातके नाम सेहो कटा देलकै? हँ, सबटा अन्न पाइ भेट छल सेहो सबटा कटा। हमर नाम गड़बड़ कऽ देने रहए। अहूँके नाम गड़बड़ कऽ देने रहए? 5-6 साल नहि हमरा देलक, ताहिके बाद हम बहुते पाइ खर्चा केली, कर्जा लऽ लऽ कऽ, तब हमरा पाइ भेटल। आ गामके लोक रहै तऽ ओ हमरा करा देलक काम सबटा, तब हमरा पाइ भेटै 2-4 साल से। अहाँके जे मुखिया छथि एहिठुनका, जे वर्तमान रूबी देवी छथि, 5 सालमे ओ जे किछु काज केलनि हेँ आओर जे काज नहि केलनि हेँ, अपन हृदय पर हाथ राखि कऽ, अपन जे कोनो देवता जे कोनो गोसाइ होथि तिनका जे छै से मोनमे राखि कऽ जे सही बात होइ सएह बाजब। हम ककरोसँ किछु सिखेलहुँ हँ, पढ़ेलहुँ हँ तऽ नहि। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे। बिहार पंचायत चुनाव 2021 के विशेष कार्यक्रम कहियो, मुखिया जी के जे हमरा सभक कारवां चलि रहल अइ, ओ लगातार विभिन्न प्रखंडके अलग अलग जिलाके जे छै से पंचायत दर पंचायत हमरा सब आगाँ बढ़ल जा रहल छी। व्यापक रूपेँ अपने सब एखन पंडौलसँ रिपोर्टिंग हमरा सबके देख रहल छी, ओम्हर अररियासँ से रिपोर्टिंग अपने सबके भेट रहल अछि। आब हमरा सब रहिका दिस सेहो जे छै से एहि यात्राके आगाँ बढ़ेलहुँ हेँ। ई रहिका प्रखंडके मलंगिया पंचायतके वार्ड नंबर 12 छै आओर एहिठुनका जे जनता सब छथि ओ व्यापक रूपेँ एहिमे स्त्री पुरुष सब गोटा छथि। बेर बेर एहन तरहक हमरा सब पर आरोप लगैत रहल है या फेर किछु गोटाके एहन तरहक सवाल छनि जे अहाँ सब सिर्फ ओहि जगह पर जाइत छियै जाहिठामसँ नेगेटिव चीज निकलै। नहि, ई गलत सोच अइ अहाँके। हमसब ओहि जगह पर जाइत छियै जाहि जगह पर जे लाभुक छथि, जिनका तक लाभ पहुँचबाक चाही, जे बहुत बेसी जे छै से टेक्निकलिटी जिनका नहि अबैत छनि, जे कागजी दाँव पेचमे जे छै से उलझि कऽ रहि जाइत छथि। हमसब इहो कऽ सकैत छलहुँ हेँ जे मलंगियाके कोनो सम्भ्रान्त वर्ग ओहिठाम जे छै से बैस जैतहुँ, ओ सब तरहें सम्पन्न छथि तऽ तिनकासँ हम की पुछबनि? जिनका घरमे अगर 4टा पैखाना बनल छनि तिनका हम की पुछियनि गऽ जे अहाँ लग शौचालय अइ? जाहि जगहपर हमरा सब ठाढ़ छी ई सबसँ बेसी जे छै से लाभ हिनका सबके भेटबाक चाही, जकरा शोषित वञ्चित हमरा सब कहैत छियै। तऽ हिनका सब लग आबिकऽ एक बेर सब गोटाके कंसेंट जे छै, सब गोटाके सहमति आओर सबके ई चीज कहैत छियनि जे अहाँके जे मुखिया छथि एहिठुनका, जे वर्तमान रूबी देवी छथि, 5 सालमे ओ जे किछु काज केलनि हेँ आओर जे काज नहि केलनि हेँ, अपन हृदय पर हाथ राखि कऽ, अपन जे कोनो देवता जे कोनो गोसाइ होथि तिनका जे छै से मोनमे राखि कऽ जे सही बात होइ सएह बाजब। हम ककरोसँ किछु सिखेलहुँ हँ, पढ़ेलहुँ हँ तऽ नहि। चलू ठीक छै, चलू चलू। अपने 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 हम बेरा बेरा बेरी बेरा बेरी हम अहाँ सब गोटासँ बात करब। अपनेके नाम की भेलै? आओर जे जे कनेक अहाँ रुकू ने, कनेक रुकि जाउ, अहूँके लग अबै छी। कनेक जोरसँ अपनेसँ बाजब। की नाम अइ अहाँके? सुकुमारी देवी। एहिठाम जे मुखिया जी छथि 5 सालमे अहाँ सबके लेल की सब केला है? कुछो नहि केलखिन। किछु नहि? नहि, कुछ नहि। बिजली गेली, कहली कि हमरा घरमे लाइन नहि है, हमरा बिजली दिअ, तऽ हमरा कहलक हँ हँ देब, आ हमरा नहि देलक। तऽ अपन पैसा खर्चा कऽ कऽ तऽ हम बिजली लगेली। कल नहि रहए, कल लए हमरा अथी झगड़ा लड़ाइ भेल। कल लए हम गेली कहै लए जे मुखिया जी जे हमरा नलका नहि है, हमरा दिअ ने, जे पानि लए हमरा बड़ दिक्कत होइ है। से तक हमरा नहि देलक। कहलक हँ एतै एतै हम देब हम, आ हमरा नहि देलक मुखिया जी, बुझलखिन। घर गिर गेल, घर लए गेली कहै, ताहिमे हमरा सहायता नहि केलक। प्रधानमंत्री आवास अहाँ सबके नहि भेटलैए? तऽ किछु नहि हमरा आरके मिलल, नहि हमरा आरके मुखिया जी देलखिन, बुझलखिन। पहिलेहो नहि भेटल छै कि पहिले भेटल छै? नहि, पहिले मिलल रहै। पहिले मिलल। कुन्नू मिसर जे रहतथिन जीतल तऽ ओ देने छथिन। किनका नाम पर छलनि हेँ? ओ अहाँके ससुर या अहाँके किन किनका किनका नाम पर छलनि? अपना आदमीके नाम पर। आदमी पर छलनि हेँ। तऽ एक बेर देखियौ, इहो नियम छै जे एक बेर जखन अहाँके भेट गेलै तऽ फेर तुरन्त जे छै से ओ आवास तऽ नहि भेटत। अच्छा कहू, शौचालय जे छै से भेटल? शौचालयो नहि? नहि, शौचालयो नहि। अच्छा, राशनमे अथी सब दै छै, अन्न सब? राशन हमरा आरके लाल कार्ड छथिन देने, पीरा कार्ड नहि छथिन देने, लाल कार्ड छथिन देने। कए किलोके भेटैए ओहिपर? तऽ 17 किलोके चावल दै छथिन, 12 किलोके गहूँम दै छथिन। पूरा भेटै छै कि ओहोमे घटी तटी रहै छै? आ ओहिमे तऽ कमियो रहैत होतै, कोनो पूरा पूरी थोड़ी दऽ दै है, कमी नहि रहै है, उएह बात हमहूँ कहै छियै, कोनो पूरा पूरी थोड़ी दऽ दै है कमी। की अहाँके की नाम अइ अहाँ? बेटी मसमात। अच्छा अच्छा, अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, कटा देने रहए तऽ ओ कते घूस तूस देलियै तब आब। अच्छा, तऽ मतलब वृद्धा पेंशन भेटै छलै तकरा कटा देल? कटा देलकै। अच्छा, के कटा देने रहै? गामेके लोकके कतऽ के अथी काठमे अथी दाना भेटल, ओहो कटा देने। अच्छा, तऽ ताहिके बाद जे फेर नाम जुटलै तकरा लेल घूस लेबऽ पड़लै, घूस देबऽ पड़ल अहाँके? तऽ हँ। ककरा देने रहियै घूस? घूस देलियै आन टोलवलाके, तब तब तऽ पाइ भेटल। हँ, गामक लोक कटा देलक तऽ दोसरवला घटबरियाके देलियै तब पाइ भेटल है 400 रुपैआ। अच्छा, तऽ मतलब मसोमातके नाम सेहो कटा देलकै? हँ, सबटा अन्न पाइ भेट छल सेहो सबटा कटा देलक दोस्ती से। तऽ हम बड़ धनिक छियै। अहाँके घर तर छै? घर घर लए पैसा तैसा भेटलै एहि साल? एहि साल नहि भेटल है। जमानामे 8000 देलकै तऽ रहै छै रहै कऽ है कऽ 8000 वाला। ओ कामे रहै तऽ वएह रहै देने 8000 वाला, तऽ थोड़े अपना घरसँ लगा कऽ दै छियै। टिपकारियो नहि कयल है, देखै नहि छियै, वएह है वएह। ई पाछामे जे घर छै से अहाँके घर अइ? तऽ हम सहयोगी कहबनि जे कने देखाउ। ई कहि रहल छथि जे ई 8000 वाला घर छै। देख सकै छियै जे ईंटा ईंटा जुटल छै कने। आओर इम्हर किछु गोटा छथि। एम्हर आउ, एम्हर आउ, हिनका सबसँ आओर पुछबनि। की की नाम अइ, की नाम अइ अहाँके? सर, हम यहाँ पर के नहीं हैं। अहाँके एहिठुनका नहि छी? अच्छा, ठीक, एम्हर आउ। पेंशन वाला पाइ दै छथिन हमरा आरके घर, इंदिरा आवासके पाइ देलखिन, कुछो नहि दै छथिन हमरा आरके, बुझलखिन बा। कमा छी, कमाली तऽ खेली, नहि कमेली तऽ भूख मरली। आइ काल्हिमे कोइ नहि सहारा, नहि सरपञ्च, नहि मुखिया, कोइ नहि सहारा छै। अच्छा, की भऽ गेल रहनि अहाँके घरवलाके? बुझलखिन, हम हियाँ नहि रहै छियै, नैहरा रहै छियै, नैहरामे बाल बच्चाके पालै। हुनका भऽ की गेल रहनि? केना केना निधन भऽ गेल? मलंगियामे कहियो नहि ये बुढ़िया हमरा नहि। अच्छा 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 अच्छा, सुन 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 सुन, अहाँके की नाम अइ? आँय? अहाँके की नाम अइ? हमरा शैलिया देवी। अच्छा, की सब भेटै छै मुखिया जी? वृद्धा पेंशन भेटैया अहाँके? हँ, वृद्धा पेंशन भेटै है। हमर नाम गड़बड़ कऽ देने रहए। अहूँके नाम गड़बड़ कऽ देने रहए? 5-6 साल नहि हमरा देलक। ताहिके बाद हम बहुते पाइ खर्चा केली, कर्जा लऽ लऽ कऽ, तब हमरा पाइ भेटल। गामके लोक रहै तऽ ओ हमरा करा देलक काम सभटा, तब हमरा पाइ भेटै 2-4 साल से। 2-4 साल से ताहिके बाद भेटैया? हँ हँ। घर घर अहाँके की इंदिरा आवास वाला पहिले भेटल छै? हमरा 9000 10,000 वाला भेटल हमरा नाम से, हमरा बेटा आरके नाम से नहि। आओर पैखाना तखाना? कुछो नहि, कुछो नहि, कुछो नहि। हमरा बेटाके हाथ कटल है, एकटा बाछी बेच कऽ एक आदमीके पाइ देलियै वार्ड नंबरके, से हमरा नहि देलक अखन तक बेटाके पाइ एकोटा। 1000 रुपैआ देलियै, 1000, एकटा बाछी बेच कऽ। हँ, कोटामे छलै, लाल कार्ड देने, लाल कार्ड देने छलै। ओहिमे ओहिमे घटी रहै छै कि ओहिमे पूरा भेटै छै? नहि रहै पूरा। हमरा 5 किलोके दै छलै। 5 यूनिट, 5, मतलब एक आदमी पर 5 किलो? हँ हँ हँ, 5 किलो, आओर कुछो नहि। हमरा छोटका बेटाके नहि छलै कार्ड, हमरा बड़का बेटाके। हमरा 2 टा बेटा है, 5 गो पोता है, 5 गो आ 2 गो बेटा है। झूठे बाजब हम? साँच बाजै छी हम, नहि झूठ। ई नल जल एलैया एम्हर? हँ, नल आयल है, हँ, नल, हँ। पानि तानि अबै छै ओहिमे? अबै है पानि कनि मनि, हँ, अबै पानि। कै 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 बेर कै बेर के कै बेर के? 3 टाइम, 3 टाइम। अच्छा, 3 टाइम अबै छै पानि। पीबै जोगरक पानि रहै छै? नहि, घोकलो पानि रहै, पाइप कतहु फूटि गेल है। तऽ घोकल पानि अबै छल थोड़े, तऽ कल जकरे हइ तकरे कल पर पानि पिए जेतै कि नहि? सब कलो रहै खराब है। हमर बेटा सब कॉलेज करैत रहि गेल, एकटा कोइ कल नहि देलकै, कोइ नहि। अहाँके की नाम अइ? हमर नाम है श्रीवती देवी। अच्छा, ई देखै छी लऽ कऽ चलैत टांग तांग टूटि गेल रहै की? डाँर में चोट लागल है। डाँर में चोट लागि गेल रहै तऽ। अच्छा अच्छा अच्छा, तऽ ई वृद्धा वृद्धा पेंशन भेटैया? हाँ, भेटै है। तऽ सरकार तरफ से कोनो करै छी इलाज? अपना तऽ केली हन, 4 लाख रुपया खर्चा भेलन, अपना घर से टेट से लगा के केली हन। आ ओकरा कुछ अथी मुखिया घुरो के नहि अबै है देखऽ लए, से मरै है कि जियै है। एते दाहरमे अङ्गनामे पानि चल घर खसल है दू, कहियो घुरो के नहि आयल हन। पहिले घर भेटल छलै अहाँ सब? नहि। पहिलेओ नहि भेटल? नहि, हमरा हमरा साउसके नाम से रही भेटल। अच्छा, साउसके नाम से, अच्छा। हँ। कते कते कते, एम्हर आउ, एम्हर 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 आउ, एम्हर एम्हर आउ, एम्हर आउ ने, एम्हर आबि कऽ बाजू ने, एम्हर एम्हर आउ। हँ, आओर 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 की सब, आओर की सब शौचालय तौचालय लए भेटलै? कुछो नहि, हमरा आरके कुछ नहि भेटल हन, कुछो नहि। हमरा बेटो आरके नहि घर से दै है, खराब अथी कोटो नहि दै है हमरा बेटाके, दूगो बाल बच्चा है तऽ। अच्छा, किया किया नहि दै छथिन? कहे नहि, अखन नाम जोड़ेले, नहि देबै। अच्छा, नहि नाम जोड़ेलै। हँ। तऽ ओहिके बाद ई धियापुता सब जे छै एकरा सबके लेल एहिठाम आंगनबाड़ी केंद्र छै कतौ? हँ, हेबे है ओहिमे। छै। हँ। तऽ ओहिमे अखन तऽ लॉकडाउन दुआरे बंद हेतै। बंद है, चाउर दालि धियापुता के मिलै है। से भेटै छै? हँ, भेटै से है। भेटै छै। दूध भेटलै, गुड़ भेटै है। ओहि दिन सतुआ के लड्डू बना बना देलकै, सब चीज देलकै। मतलब से सब भेट रहल छै, से सब भेट रहल छै। तऽ देखियौ, ई ईमानदारी वाला गप छै जे जिनका जे भेटैत छनि तकरा जे छै से ओ स्वीकार करै छथि जे हमरा ई भेटैत अछि। और विकलांग या घरवाला विकलांग, घरवाला विकलांग या घरारियो नहि छै, अपने आनर छी भऽ गेल आ सब चीज लऽ गेल, लिख पढ़ि कऽ लऽ गेल। आ किया पाइ देत, किया घर देत, कहिया किछो देत? आ कहलक आब देब तब देब। विकलांगोके नहि, किछुके नहि, किछुके नहि। आ हमरा खाली पाइ बूढ़ा पेंशनके भेटैए आ घरवला विकलांग, अपने आन्हर, घरारी नहि, उजरल पुजरलमे छी। तऽ पहिले पहिले जे छै से अहाँ सबके घर लए पैसा टाका भेटल छलै? नहि नहि नहि। कहियो नहि भेटल? नहि, एखन नहि भेटलै हन। आइ भेटतै, काल्हि भेटतै। आ ओ करिते करिते एते था कागज उठा कऽ लऽ गेलै आ आब देत, आब देत, आ दैते छै। आ विकलांग है आदमी, अपने आन्हर छी, बुझलियै? तऽ शौचालय तौचालय लए भेटलै? पैखाना तैखाना बनबै? किछो नहि, किछो नहि। अच्छा। किछो नहि, किछो नहि। सेहो नहि भेटलै? नहि, किछो नहि। अच्छा, तऽ कुल मिला कऽ जे छै से एहिठुनका स्थिति देख सकै छियै। बहुत रास स्त्रीगण सब छथि और एहिठाम किछु पुरुष वर्ग सब सेहो छथि, तऽ तिनको सबसँ जे छै से हम जानऽ चाहबनि। गोसाई, एम्हर आउ। की नाम भेल अपनेके? हुकुमलाल पासवान। हुकुमलाल पासवान। तऽ मुखिया जी एहिठाम कए सालसँ छथि? 5 सालसँ छथि या ओहिसँ बेसीसँ छथि? 5 साल। 5 सालसँ छथि। केहन कार्यकाल रहलनि हेँ? कुछो नहि केलखिन। अच्छा, किछो नहि केलखिन? हँ, हमरा वार्डमे, 12 वार्डमे कुछो नहि केलखिन। किया? ई मतलब चूँकि एहिठाम तऽ जे छै से अहाँ सब राम पासवान सब छी, तऽ हुनका जे छै से तऽ काज करबाक चाहियनि, कारण जे छै से ओ तऽ अहीं सभक वोटसँ जीतल हेता। नहि, कहै छथिन बोलू से ओहि पासवानके टोलामे हमरा वोट नहि देलक। अच्छा। ओ वार्ड नंबर है से झब्बू आ ओ सुभाष मुखिया जी कहलकै ओहि वार्ड ओहि पासवानके टोलामे हमरा वोटे नहि देलक, तऽ कुछो नहि केलखिन हमरा सबके, कुछो नहि। अच्छा, तऽ पूर्वमे जे छै से कहियो आवास तावास लए, घर तर लए पैसा भेटल रहै? नहि, कुछो नहि। एकटा मिलल है घर जे गिर पड़ल तऽ घर खस्सीवला देलखिन 20,000 रुपैआ, ताहिमे 10,000 लैए लेलखिन। अच्छा, के लऽ लेलखिन 10,000 टका? मुखिया जी लेलखिन। की के ई लेतै? मुखिया या एहिसँ पहिले? पहिलुका मुखिया लेलखिन। हँ। मतलब एहिमे किछु नहि? नहि, एहिमे कुछो नहि, किछु दे। वृद्धा पेंशन? हँ, वृद्धा पेंशन भेटै छै। भेटै छै। कए सालसँ भेटै छै? 4-5 सालसँ। 4-5 सालसँ भेटै छै। कने एम्हर आउ, कने किछु अहाँके की नाम भेल? मदन पासवान। मदन पासवान। कने एम्हर आबि जाउ मदन जी, एम्हर आउ, अहूँ एम्हर आउ। अच्छा, अहाँ सब तऽ युवामे अबैत छी, मतलब की देखलियनि, केहन रहलनि हिनका सभक काज? देखियौ, ओहिसँ पहिले 15 साल रहलखिन कुनू मिसर उर्फ मोहन मिसर, आ हुनका रीजनमे जे मिललै हमरा आरके घर खस्सी, 25,000 वाला घर खस्सी मिललै, तऽ ओहिमे जे 10,000 रुपैआ बुझियौ घूस लऽ लेलकै, 15,000 रुपैआ देलकै। 10,000 के घूस लेलकै? वएह मुखिया वार्ड मिलके दुनू लेलकै। हम तऽ दुनूके कहबै ने, दुनू लेलकै बाँटि कऽ, तऽ दुनू मिलके अपन लऽ लेला। तकर बादमे जे 15,000 रुपैआ बचल, तऽ पहिले रहए बाबू नामसँ 10,000 वाला मिलल। एगो जे पहिलेवला छै ने, ओ हमरा आरके एगो आओर मुखिया छलैए, तऽ हुनका रीजनमे जे हइ से नहि अबै छलै इन्दिरा आवास, फेर भी 10,000 रुपैआ 12,000 रुपैआ देलखिन। तऽ ओहिमे जे रहतथिन छप्पर उप्पर दऽ देने फूसवला, आओर तकरा बादमे जे हइ से ओहेके तोड़ि कऽ हमसब फेर 2 हन्ना बनेलहुँ। ओ 15,000 मिला कऽ लील्टर कऽ कऽ छोड़ि देले छी। कहै छी आब औतै इन्दिरा आवास, तब औतै इन्दिरा आवास, तऽ फेर ओहिके बना कऽ ढालाइ कऽ कऽ बना लेब। हँ, आइ औतै तब औतै, एना कऽ सबकिछु लऽ गेला, खाता number, mobile number, Aadhaar card number, सबकिछु। लेकिन अभी तक कोनो 5 सालमे कोनो अथी लाभ नहि देलखिन। की नाम है अहाँके? राजेश कुमार पासवान। तऽ की अहाँ कहै छलहुँ जे अहाँके राशन कार्ड नहि अइ? हँ। मुखिया जीके कहलियै ने ई बात जे राशन कार्ड नहि? कहलियै। की कहलक? कहलकै से बने है, बने है, नहि अभी तक बनलै है। अच्छा, तऽ कए बेर, कए बेर? के लिए रद्द भऽ गेलै। अच्छा, कतऽ केने रहियै अप्लाई? रहिका ब्लॉकमे। रहिका ब्लॉकमे। अच्छा, कहिया केने रहियै? 3 साल पहिले। 3 साल। तऽ ताहिके बाद फेर कोनो ओकर फॉलो अप नहि लेलियै जे की भेलै ओकर? कहलियै तैयो कहलकै कि अभी नहि होइ है, से अभी इलेक्शनके बाद होतै। इलेक्शनके बाद? हँ। अच्छा, तऽ मुखिया जी जे छै से एम्हर अबै छथि अहाँ सबसँ भेँट घाँट करै लए? नहि, अबै छथि फेर चलि जाइ छथि, तऽ नहि रुकै छथि, चलि जाइ छथि। तऽ कुल मिला कऽ जे छै से स्थिति वएह छै। हर कोनो गाँव जाउ, कोनो पंचायत जाउ, जे कमोबेश स्थिति छै ओ वएह छै। आओर वएह चीज छै जे जनताके मध्य जे छै से अहाँके ओहि जगहपर जाय पड़त जे वञ्चित छै। ओहि जगहपर जाकऽ अहाँ की करबै जाहिठाम सभगोटा सम्भ्रान्त छथि? एहन नहि छै जे वर्ग विशेषमे जे छै से सभगोटा सम्भ्रान्ते छथि आ सभगोटा गरीबे छथि, लेकिन बहुतायत रूपमे जे छै से रेशियो कतऽ कतेक छै से अवश्य देखऽ पड़त। खास कऽ एहिमे छै कि जे सरकारी योजनाके जे बात छै सेहो बुझऽ पड़तै जे जिनका पूर्वमे कहियो जे छै से आवास योजनाके लेल, चाहे ओ इन्दिरा आवास होइ या वर्तमानके प्रधानमंत्री आवास होइ, एहिमे जँ केओ गोटा लाभुक भऽ गेल छथि तऽ हुनका ओ चीज हुनका नामसँ दोबारा नहि भेटतनि, चाहे पूर्वमे ओकर राशि जे छै से 5000 होइ वा 1.5 लाख होइ। तऽ समस्या ई छै जे किछु अवेयरनेसके से आवश्यकता छै। आओर दोसर बात जे माइक जाहि तरहेँ जनता तक जा रहल छै, ई बात जे छै से नहि जनताके बुझल छलनि हेँ आओर नहि जनप्रतिनिधि लोकनि सब पचा रहल छथि एहि बातके। ओ एहि दुआरे पचा नहि पाबि रहल छथि, हुनका लगैत छनि जे हमरा सब नेगेटिव कऽ रहल छियै। विश्वास राखू जे हुनके धियापुता वा ओएह जे छै से एहि मीडियाके सत्तासँ सवाल नहि करै दुआरे गोडी मीडिया बनाबैत छथिन जे सवाल नहि कयल जाइत छै। आओर जो हमरा सब पंचायतके लेखा जोखा करैत छी तऽ हमरा सब प्रोपोगंडा करैत छी, हमरा सब नेगेटिव करैत छी, लेकिन हकीकत ई छै जे नहि हमरा सब नेगेटिव करैत छियनि, नहि हमरा सब प्रोपोगंडा करैत छियनि। इएहमे सँ किछु आदमी ई कहलखिन हेँ जे हमरा पेंशन भेटैत अछि, हमरा राशन भेटैए, नल जलके पानि आबि रहल छै। तऽ जँ 3टा ओ पॉजिटिव बजथिन आओर ताहिके बाद ओ ई कहैत छथिन जे हमरा आवास या हमरा सङ्गे मुखिया जी एना कयलनि, तऽ एकरा सिखायल पढ़ायल नहि कहैत छै। जँ केओ गोटा नेगेटिव बजतै तऽ 100% नेगेटिव बजतै, आधा नेगेटिव आओर आधा पॉजिटिव नहि होइ छै। ताहि दुआरे जनप्रतिनिधिके सेहो एहि चीजके स्वीकार करऽ पड़तनि। सात निश्चय योजना जे पहिल छै, मुखिया सब अपन हृदय पर हाथ दऽ कऽ कहत जे रोड आओर गली नाली जे छै, बिरले कोनो गाँवमे हमरा सबके नाली देखाइत हैत की? एकरा की कहबै मुखिया जी, जिला पार्षद या पंचायत समिति लोकनि? ताहि दुआरे पहिले आत्मावलोकन करू, ताहिके बाद हमरा सब पर आंगुर उठाउ। सहयोगी राजीव चौधरी संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मलंगिया, मधुबनी।